नमस्कार, मैथिली कथामाला सँ हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओजका एहि वीडियो में हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2021 में भरदुतिया पाबनि कहिया छियै। हिंदुओं के सबसँ पैघ पर्व दीपावली के पर्वों के माला कहल जाइ छै। 5 दिनों तक चले वाला ई पर्व केवल दीपावली तक सीमित नहीं रहे छै, बल्कि ई पर्व लोक आस्था के महापर्व छठि पूजा तक चले छै। भरदुतिया पाबनि दीपावली के तेसर दिन कार्तिक मास के शुक्ल पक्ष के द्वितीया तिथि के मनायल जाइ छै। रक्षाबंधन के जेना ई त्योहार भाई बहिन के एक दोसर के प्रति स्नेह के प्रदर्शित करे छै। पौराणिक कथा के अनुसार एहि दिन भाई बहिन के लंबी उम्र के लेल यमराज के पूजा अर्चना के विशेष महत्व छै। भरदुतिया के लऽ कऽ एक पौराणिक कथा बहुत प्रचलित छै। पौराणिक कथा के अनुसार सूर्यदेव और हुनकर पत्नी संज्ञा के संतान के प्राप्ति भेलनि एकटा पुत्र यम और दोसर पुत्री यमुना। संज्ञा सूर्यदेव के तप नहि सहन कऽ सकली और ओ अपन छाया उत्पन्न कऽ ओकरा अपन पुत्र और पुत्री सौंप कऽ नैहर चलि गेली। संज्ञा के अपन संतान सँ कोनो मोह नहि छलनि, मुदा एहि दुनू भाय बहिन के आपस मे बड़ प्रेम छलनि। यमुना विवाह भेला के बाद हमेशा अपन भाई के भोजन पर अपना घर बजबै छली, मुदा व्यस्त होय के कारण यमराज हमेशा यमुना के आग्रह के टालि दै छलथि, कियाकि हुनका व्यस्तता के कारण एते समय नहि भेटै छलनि जे ओ भोजन के लेल अपन बहिन के घर जा सकथि। लेकिन बहिन के बड़ जिद केला के बाद कार्तिक शुक्ल पक्ष के द्वितीया के यमुना से मिलै लए ओकरा घर गेलखिन। यमुना हुनकर खूब स्वागत सत्कार केलनि और हुनका नोत लऽ कऽ भोजन करबेलनि। बहिन के आदर सत्कार सँ प्रसन्न भऽ यमदेव हुनका किछु मांगय के लेल कहलखिन। तखन यमुना हुनका कहलखिन जे हर साल एहि दिन अहाँ ई वरदान दिअ जे अहाँ हमरा घर आबी। यमुना के एहि आवेदन के स्वीकार कऽ यमदेव हुनका आभूषण उपहार देलखिन। मान्यता छै एहि दिन अगर कोनो भाई अपना बहिन सँ तिलक करबाबै छै तऽ ओकरा अकाल मृत्यु के भय नहि रहै छै और एहि दिन के यम द्वितीया के नाम सँ सेहो जानल जाइ छै। एहि साल यानी 2021 में भरदुतिया पाबनि 6 नवंबर 2021 दिन शनिवार के मनायल जेतै। द्वितीया तिथि के आरंभ हेतै शुक्रवार रात्रि 11:13 पर और द्वितीया तिथि के समापन हेतै शनिवार रात्रि 8:48 पर। तऽ ई छल ओजका प्रस्तुति। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके जरूर पसंद आयल हैत। तऽ एहन और वीडियो के लेल जुड़ल रहू हमरा साथ। तऽ मिलै छी अगला वीडियो में, तामे तक जय मिथिला जय मैथिली।